छियै। कहिया अयबै अहाँ? काल्हि भेथिन राज बिराजू हेतै ने? आँय, नहि छै, कोइ नहि छै हमर। काल्हि चलि जेतै हमर ससुर, चलि जेतै ओना कतऽ ने खसि कतऽ कतऽ चलि जेबै। साउसो नहि छै, ससुरो नहि, कोइ नहि रहतै, हम असगरे रहबै। हैत तऽ काल्हि भेटू ने, तऽ तिरहन चौकमे भेटू की हेतै ने? नहि रहतै काल्हि, नहि साउस रहतै, नहि ससुर रहतै, हम असगरे रहबै, तऽ अहाँके भेटब ने, हेतै ने? इएह फोन नहि करबै हम अहाँके, फोन करब तब फोन उठेबै, बुझलियै ने? तऽ हमर ससुर बड़ी हरामी छै, बाप रे बाप, कखनो झोटा कोड़ि कऽ मारऽ लागै छै। तऽ काल्हि बुढ़बा कहै छलै ने, कहै छै कतऽ चलि जेबै ने तऽ हम चलि आयब अहाँसँ, सच ने चोरा कऽ चलि आयब अहाँके। कसबाके कहियो फोन नहि करै छै, फोन लगै छै व्यस्ते बताबै छै, एकदम ट्राइ मारै छै तब नहि फोन लागतै। तब हमरा जा भेट देतै आ मुड़ी पकड़िके मचाइ देतै थाना नहि ओतऽसँ गोर तोरो मारै छै। तऽ सब दिन ओतऽ बैठके फोनमे ककरासँ भाषण दैत रहै छै भरि दिना। सब दिन अखने कोनो काम इयरफोन ढुका लेलक, भरि दिना गप सप भेने रहै। सौतीन हमरा देख मन तुम्हें थोड़ देबो। तोरा थोड़ि देबो गे, भरि दिना तोरे जकाँ छियै, कानमे इयरफोन लगा ने रहै छियै। देबै ने तऽ भाषण कथी दैत छै? रहै छै सब दिन। नहि बर्तन पढ़ाइ माजै नहि छै, बर्तन गप माजल होइ छै सुनाइ। ने यो लखबा वाला फोन नहि उठाइ छै। सोचिन के कुछो कहत कि दे तो के देखत हमरा एक सदा में खाइ जेतै छिपा के आ भरि दिन असरा बैसल रहै छै। बैठबै ने, की करबै तब? की करबै तऽ मुँह तऽ छोड़ ललकी तऽ लोले जकाँ, की करबै तऽ? तू हरदम मोबाइल हरदम नहि चलबैत रहै। हम मोबाइल नहि चलेबै, हम बर्तन माजै लए बैठल छी, मोबाइलो चलबै छी। बर्तन माजली छै, आज भोर से माजै छी बर्तन। बर्तन माज आधा बर्तन जाके माजि के घर में राखि देलियै, दू तीन टा बर्तन नहि छै तऽ चुटकी के कमाल छै हमर, तुरन्ते हम माजि के राखि देब। तऽ जो ने माजि नहि छै तऽ। तऽ जौन तू भनसा करी सौ दिन तऽ बैठ के तू की करै छी गे? ए हम ये थोड़ देबो तै। तोरा थोड़ि देबो। मम्मी मम्मी, खाय ले दे ना। मम्मी मम्मी, खाय ले दे ना, खाय ले दे ना। कथी कथी छरा? रे बजर खसुआ, ओकरा दे सौ दिन खाय ले तऽ हमरे सब कपार चाटे लाबै छी, भोर से काम करके सुधे नहि छ। जो ने ओकरा जो ने धिया ओकरा दे तो खाइ लो, मांग ने ओकरा से खाइ ला बैठल तऽ भरि अपना दिन खाना चलैत रहै छै। भाषण में लगल छै से लाजे नहि छै करते कथी। तोरा बड्ड लाज होइ छौ। तऽ लाज नहि छै तऽ ने भोर से काम करके हमरा बैसल छियै, मोबाइल चलबै छी, 2 मिनट। बस ना खाइ ले, जो जो हम नहि हम देबो। डालली रह सटियाबै लए, जौन ओकरे से मांगिए खाइ ले, पकौड़ी बना बना के राखले छै अंगना में, जो जल्दी ओकरा ले अतने तक, जो जल्दी। खाय ले दे ना। हाँ, मुँह मारबो हम, कोन कमा करके जो तोरा तो खाइ रे? मम्मी, खाय ले दे ना। जो ने ओकरा ले खाइ रे। मम्मी मम्मी, खाइ ले देना, भोर से काम करते सुझै नहि छ, जो ओकरा ले खाइ जो। नहीं देखै छी बाटी पटि गेल कपारे में। मम्मी, डांटे छै। के? ऊ। उ बैठ के मोबाइल चलबे तऽ उ नहि दै छौ खाइ ला? भागली के नहि खाइ जा। छोरा सब नाटक के छै सब दिन के काने वाला। नहीं देवी, मोबाइल फेंक देबो, मोबाइल फेंक देबो। नहि तऽ मरता बात के तना छ। हां। हमरा सब दिन के चरबै छै, नीके करै छै सब दिन। भागै एहिठाम से कि हम मोबाइल दै छी, मोबाइल फोड़। मांगी ना रे, खाइ ले देतै रे? खाय ले मोबाइल। फोड़ी दा। मोबाइल भागि मुँह मारू, मुँह कर देबो। उ सिखा देबो, सब दिन सिखा दे छ मोना से। सिखेबै मोबाइल के छोड़ दे। कथी छै गे? सौतीन ना बेसी बजे सौतीन। दे ना, खाय लो। कतऽ से देबो रे? जो न खाइ ले, ओकरा देबो खाइ ले। भागै एहिठाम से कि हम जो न जाके कान्हे, जो भाग, जो भाग मोना, जो जो ओना कान्हे, जो भाग, हमरा डिस्टर्ब नहि कर मोबाइल चलबै लए। जे बाड़ी में कानिया बैठ के पछुआर में कोई नहीं देखतो त पर नहीं बैठल छै, सट लग मराई कसो हट जाय जो जल में न छै, उ खाइ ले देबो हमे, सट लग जब मम्मी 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 चेक कोई आ बजे छै मम्मी मम्मी जेना हमरा जल में मम्मी मम्मी, जो सट लग देखै छिपा पटक देबो रे, जो न रे। सब गप सुनै छियै, दुआर पर सुनै छियै बैठ कऽ, धियापुताके हक्कन कानै छै, कहै छै खाइ लए ला, खाइ लए ला, तऽ सुनै नहि छै। की बोलो बौ रे? जो रे बाड़ी रे तऽ की बोलो बौ रे? आँय? खाय ले नहीं दै छै। नहि दै छै खाइ लए? नहीं। ए की की बोला खाइ लए नहि दै छै धियापुताके? खाइ लए ओतऽ भूखल छै धियापुताके। ए धियापुता केहन खाइ दै छ धियापुता? काँय काँय करै छल। बाबा, हम तखन ने बर्तन माजै छियै, बाबू कते खाना भए गेल छै, बर्तन माज माज उ उ सब दिन कोनो काम नहि करै, तखन से मोबाइल में गज गाज गज गाज कर छै, कोन छोरा मुंडा जरा फसल छै सब दिन, हमरा की था? तू मोबाइले टा सब तरह धियो पुता के देखबा, ई मोबाइले टा धिया पुता काज करै छै, खाइ लए मांगै छै। ओहिना मोबाइल चलबैत रहै छै। मोबाइल छोरा चलबै छै मुंडा से बात मोबाइल करैत रहै छै। एकटा ओना चलबै छै, एकटा ओना चलबै छै, एहिटा मुदा चलतऽ। करबे ने करतै, हम कतऽ से करबो काम? जन्मे जन्मे तोरा कहै एकटा धिया पुता छोड़बह? हमरा हम जन्म से कहै छियै हमरा तू आपस जन्म हम कहाँ कहाँ सुनलियै हैं, अते कमौलियै, कथी लए कमौलियै? भूखल रहि ला ए तऽ तू हम सुनले तऽ बुझी बर्तन माजै छलियै बाबू, देखै छै हमर मोबाइलो नहि छै संगमे, उएह सब दिन के मोबाइल हमरा टिप टाप टिप टाप हमर मोबाइल चल। चलबै के ढंग चलेबै तब तो साइकिल के नहि चलबै चाहते धिया पुता खाइ के देलक ओकर धिया पुता छै तऽ हम कथी लए खाइ लए दौ ओकरा तऽ ऊ दहिने बहुत दहिने के रंग दूनी के रंग भए गेल जान के के रंग भए गेल हम नहि गुदानब ई नहि बुढ़ा बुझबऽ सब बात कथी है? देखन धिया पुता तो खाए दे देखन खाए बगैर सुखा मोटा गेल गेलै मतलब कथे जान करके खिया दे खाए बगैर मोटा गेलै दुनू मोटा गेलै खाए बगैर मोटे आ गेलो लोग लौटे से तोर बेटा से मोटाइए गेलो तते पानि पी के देखै छ तब शरीर देखै दोसर रंग भए गेलै लाल तरे लाल तौ ने कुछ सुनै छ धिया पुता काल्हि काल्हि कहै छै तौ सुनै मोबाइल ले मोबाइल ले मोबाइल ले सार मोबाइल का भागि देब हम मोबाइल का हे लाओ मोबाइल लाओ लाओ मोबाइल बेटा भागि देखल भरे की करबी कपार दे दियो ई बुढ़वा हमरा सब दिन मारैत रहै छै छोटकी पुतोह कथी कथी करै छै ओकरा मारबे ने केलकै हमरा मारल के मम्मी नहि छियौ काल छियौ काल विकास काल कपार दे दियो बुढ़वा हमरा देखल करबी की हँ काल छियौ ने रे की करबी देखै छियै एकटा कान लेटा भाग देखलियै बात देखली केना करबी तोड़ कऽ फोन कर के हम कहि देबै चल राजमिया साँझ के ना तू देखिन तू की करबक साँझ की की करबक तू धिया पुता के कोना भुखले उ काम करबे ने करतौ हम ही ना करब अपना खाए के ओते मटन है धिया पुता मटायल छै हँ अच्छा सम्पत्ति की हेतै कमा के की भेलै हैं जब धिये पुते ने मजा आ जात हम लोग की करबै तू की करबह कहबै हमरा मारल के बुढ़वा बुढ़वा मारल के बुढ़िया मारल के चल बड़े राज बिराज लोग भाड़ा दए देबौ सब चीज डी डार बेच लेबै माल जाल भैंस भैंस सब बेच लेबै बाघ भौर सब बेच कऽ तोरे एगो गुजर करबै चल अपना जिए के चल ई सब नहि गोदाम दे तू चल आबऽ दे या तू आ तू चल चल यार चल जान मत देलकै हमरा धिया पुता के बाबू गो।